भातो छली कतबे बना लेने आइ जे एके बाजी में निंघटि गेलियै आ ये पहरा के या भूख लागि जाइ है। अकेले के चारू बगल काम कऽ के नोचै छी तऽ नहि भूख प्यास लगतै? एक रति मर्दाबा के बात बीच याय टिन्हा हीरो सेंट पर सेंट मारै छी आ जाइ छी फेरो कतऽ? ले चुप ना। कैला चुप कतऽ जाइ छी कहू ना। हमर फैन है फोन कैने तऽ टिकटॉक स्टार भ के फैन एतबो सब गेलिए फैन से जाइ छी भेंट करे के लागी। उहे फैन सब से भेंट करला से तोरा पेट भरतौ ना? खेती पाती करै छै करहीबा ना घर के काम धंधा करै छै। हम कमाइ छी तऽ हुँ रहै छै, लाज नहीं लगियौ कोनो गतर में? है एक रति रिस्पेक्ट न हो तोरा, ई टिकटॉक स्टार से ओने लोग बात करिए। रे कोई फूटा टिकटॉक स्टार छै कि घंटा स्टार छै तू? तोरा तू लगियो स्टार सन के देखथु त ए पूरा जे है से हमरा से भेंट करे के लागी लोग लाइन लगी है। घर में खाली तू वैल्यू न दे छै हमरा। भेंट करे लागी ना रे करहीबा, तोहर छुछुन्नरपन देखे लागी लोग मार धर इधर मार कर इधर। नाके में सेंड छीट दै चुप छियै। भाषा नहीं कर तू। हमर फैन देखी केती इंतजार फोन पर देखी वा या देखी ओकरे हमर फैन के। हाँ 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 साथी ए एकदम पुंग रहल छी ए अहाँ सब खोजबी हम नहीं आबै। हाँ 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 ए हम जाइ छियौ। जोरे करहीबा होता है। तोरे तोरे सन सन आदमी के कहै है घर में मछली के रोटी आ बाहर कोर वाला धोती। नहीं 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 दोसर कोई है, दोसर कोई से झगड़ा हो जे हमरा सबके फैमिली में एहन बात होती यौ। स्टार आदमी छी त हे रात में आधा किलो चाहे 1 किलो मुर्गा ल जतै। हाँ बापू कमा के धो देने मुर्गा खा छै करहीबा अइहे देबो हाथी के टंगरी मुंह में उसारि के कोर फुट्टा कहाँ के कमाइने ना धमाइने आ भाषण पे भाषण करे टिकटक स्टार रे रे कोर फुट्टा तोरा सन सन आदमी तो नून बेचिया तू कोन गली में गेले? नहीं यौ नहीं हम नौकर है नौकर ए 3-4 गो नौकर है। हाँ एगो खाना बनबे वाला हटले, घर के काम काज करे वाला हटले, हमर बिछाना करे ए कपड़ा धोए वाला तो 2 गो है। हाँ हाँ जोरा कोर फुट्टा एतबे न फेंक दे लोक लोक के कहाँ तुम 4 गो 5 गो नौकर हब घर में तो एक पाई के इज्जते ना हब। जब भी तभी रहिए मुडे अप करे वाला बात करी। हाँ भैया हम आज के फोटो खिंचबा ना। ए फोटो खिंचेबे? हाँ, ले, तो ले। ओइ दिना रे फोटो खिंचेने तो भारल चल भ गेल। ले ले आ आ खिंच भेलो? हाँ भ गेलै। ले जो। ए आइल छियै। हाँ। याद है ना मैच? ए 10 गरुआ कोनो भुलाई वाला है पूरे याद है तैयारियो छियै। तैयारी छी ना हारेला? एक हारेला कि हाँ। जीतेला? ये हम जीतबै हम लाइव मैच। उ अहाँ के भूल हब आ यहाँ के मालूम ना कि हमरा में एगो एहन गिफ्टर है बिकरुआ के जानी छी बिकरुआ के? हाँ। हाँ बिकरुआ जैसे पूरे गिफ्ट हमरा फेंकित रहे छै। ये अहाँ से बेसी हमरा विदेशिया सब गिफ्टर है। हाँ तो अहाँ के है ना लेकिन मैच हमें जीतब। हम जीतबै अहाँ हारब हम की? अच्छा वो हारे आ जीते वाला बात तो समय यदि तब होती हमरा भी जादियो को फैन कान पकड़ के उठ बैठ कर आए। दू तोरी के यहाँ से बातें नहीं जाओ करबे। ना, नहीं हारेली तो हमरा नाम नहीं मणिपुर वाली। जाओ ना जत्ता जाके है बता तो। होइला रुक के कथी होतो चला ना मणि मंडप में ओइला आते उ। चुप गधा मणि मंडप में केला जी रे ओइला कते भीड़ रहे नहीं मालूम उ छौड़ा आइते तो मारबे तो छोड़ा देती ओकरा। छोड़ा देती लेकिन ओइला नहीं आता उ मणि मंडप में आता है। केना नहीं आते रे रास्ता ये ना मणि मंडप में जाए वाला आबो रे दही अहिला देख के बैठ ससुरी के। हो बुझली रास्ता ये है लेकिन हमरा जरा फोन में बात भेलैया। चुप तो कथी बजबे एटीट्यूड गर्ल के बाप जी हम। बे ओती खान से रास्ते से सुन रहल छी एटीट्यूड गर्ल के बाप छी एटीट्यूड गर्ल के बाप छी अलुआ के बाप छा तू। तो आबे ने दे सार के हड्डी पसली तो एक क देबै आ नहीं जे पकड़ा लो तो सार तोरे 2 डंडा देबो कथी बुझाई तोरा? ओ हमरा केना मारबा हम तो बचाइए रहल छी ना ओकरा एमे हमर गलती है। कहा के काल सारो लाइव में हम रही चल। अही रे बा। या। आइए जी आयो। हाँ हम कहलिए रास्ते से ओकरा हम ए चल ना ए जाए से अब हम जाए से पब्लिक के आदमी छी तो पब्लिक में जाए से हम भेंट मुलाकात होती इस ना। साइड में आओ ना चमकू ना सूर्य के लाइट में। ए यो पब्लिक के नजर में चमकल छी तो चमकते छी ना यो। चमके से ज्यादा गमकबो करी छी। आरो हम गमका देबो तोरा बढ़िया जका। यो फैन जी ई पर्सन के भेलै? ई अपने सबके लाइन के आदमी है विशेष कहब त ए, अहाँके मतलब फैन। फैने है। हाँ। हाय। हाँ हाँ बौआ ठंडा तो लगबे करता हम वो पढ़ल लिखल फैन छियै। लेकिन अहाँ एकदम रोमांटिक आदमी, अहाँके तऽ हमरा जोड़े रहके चाही। चलू हमरा जोड़े रहब, अहूँ जे है से 2 दिन में वायरल भऽ जायब। वायरल तऽ हम छिते छियै, मुदा अहाँके आरो वायरल करब हम। है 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 आरो है बुढ़बा, अहाँके दिमाग नहीं है, एगो स्टार बजाय से लाठी बजाने छियै। एटीट्यूड गर्ल के बाप हम ही छियै, एटीट्यूड गर्ल के बाप। अहाँ जेकरा रोस्ट न अथी ने लाइव में आ रोस्ट करे के धमकी देलियै, एटीट्यूड गर्ल ओकरे बाप ही बुढ़बा। अयो बात तऽ अहाँके कहे के चाही ने पहले यौ। सुनल जाओ, सुनल जाओ बुढ़ा सरकार जे है से अब जे है से बात खास पर निकल जाए तो बात खास पर निकल जेतै कथी? अहाँके बुझाइ छलै एटीट्यूड गर्ल के कोई न है, हीरो बाप ही छियै ओकर। सुनू ना, यहाँ तऽ डायरेक्ट मारा पीटी वाला बात करै छी, पर हमर पर बात सुनू ना। रे रे सर, मार तू, मार जल्दी। हम केना मारिए? एना के मार मार सर, मार। एटीट्यूड गर्ल के तो नहीं चिन्है हमरा छी। गांव के एटीट्यूड गर्ल के रोस्ट करे के धमकी। फाइल छी रे, फाइल। ओते रोस्ट हमरा बेटी के एटीट्यूड टूट गर्ल गेलै, टूट गेलै, टूट गेलै। यार, फोड़ देलकै जाके, फोड़ एगो आँखि तऽ फोड़बे कैली, ओहो आँखि तोरा फोड़बो। आइ दिन से एटीट्यूड गर्ल के जे रोस्ट करबी तऽ रोस्ट बना के खा लेबै तोरा। बढ़िया जकाँ बग सर, ये रास्ता धक्का बग देखली। काका देखला, तोरा लेल हम जेकर फैन छी ओकरा जोरे भीड़ गेलिया। हाँ तो आइ जे नहीं पकड़े तो ना तो तोरा 400 पड़े ठीक है। अब हमरा टिकटॉक आईडी चेंज करे के होते, चला चल चल तो चल चल चल। क्या टिकटॉक के स्टार के चेहरा के रंग कैला उड़ल है? है रंग नहीं उड़ल है कि आइ जे है से ज्यादा मेहनत पड़ गेली है, फैन सबके ज्यादा वीडियो बनावे पड़ली कि फोटो तोटो ज्यादा खिंचबे पड़ली, वही दुआरे किनका हरासमेंट भऽ गेल छी कि हरासमेंट। भैया थाई गेल छा? गेल थाई कि नहीं गेल छी, हरासमेंट हरासमेंट बुझै छी? नहीं। तू बुझबो न करबी, केना छै अंगूठा छाप तऽ की जाने गेलही? तो बुझेबै तब ना बुझबै। अब भैंसी नहीं तर जब ई गाय न बुझ भैंसी औरो बुझतै नहीं, अहाँ के बुझाय कुछो भेल। कहै छी ने बार बार कि हमरा नहीं कुछो भेल है, बता बाते न बुझै छियै। ठीके कहै छी, नहीं कुछो भेल, हरासमेंट भऽ गेलै। अपना जानै छी फैन सब जे रहै छै तऽ जैसे ज्यादा अथी करे पड़ी ना। फैन सब अहाँ के मुंह बकोट लेले हवा। से बात नहीं है कि अहाँ बाते न बुझै छी, अहाँ किनको अहाँ सबके हमर मतलब एते स्टार्टअप में हमरा जे अहाँ की कहू अहाँ सबके समझाबै। एना ताकू तऽ आ चोटो लागल है। तार कहाँ से हम चश्मा निकाल ले देख लेलकै बाबू, कोन बहाना। हाँ हे हे एना है कि आई बेसी वीडियो बनावे पड़ली कि भीड़ भरा कमल केते के गुस्सा मुंह पर नाक पर गर्दन पकड़ पकड़ के फोटो खिंचबी, एक आदमी के औरी में आँख में घुस गेली कि वही दुआरे कारी भऽ गेली। ए हम बुझी छी अहाँ के ज्यादा मेहनत हवा। बार में आई कैला एहू में चोट लागल हवा? नहीं नहीं चोट नहीं लागल है तऽ थकान है, थकान है। जाय दू जाय दू जाय छी, अब जाय से कूलर खोलबै आ जे से पूरे रेस्ट करबै। हटू ना हटू ना हटू ना हटू ना के छोड़ी भाग ना। गे माय गे, बुझाय भौजी एकरा कोई मारने तेहन चोट लागल है। हाँ ये मारली होती कुछो कैले होती तो चलो चलू। सर I जे सोचै छली कते दिनसँ आइ मन के बात पूरा भेलै। अरे बढ़िया जकाँ लेकिन धोलियै, ओ तऽ बाघसँ छोड़ि देलियै गाँववलाके डरसँ, नहि तऽ हमरा तऽ मन के चल दुनू आँखि फोड़ती सारके। रे तो कथी सोचै छै? नहीं कुछो काका, काका हम ई सोचै छी सार एगो टिकटॉक स्टार से पंगा ले लेली। अभी के युग में अभी के समय में सार टिकटॉक स्टार के अतेक पावर होइ छै ना जतेक पावर कानूनो के नहीं है। रे रे तू ओतेक नहीं डेरो, उ एगो टिकटॉक स्टार है ना तो हमहूँ एगो टिकटॉक स्टार एटीट्यूड गर्ल के बाप छियै। हो काका मानली तू एगो टिकटॉक स्टार एटीट्यूड गर्ल के बाप छा, लेकिन हम तो अलुआ छाप छी, हम कोनो टिकटॉक स्टार थोड़ी न छी। तू 1% चिंता नहीं कर, कैला कि हम एटीट्यूड गर्ल के बाप छियै। मैसेज के करल है ग्रुप में मैसेज आ रहा है कि असगरुआ के कलम मारले। बाप रे बाप। दे तो तो रिप्लाई कर ना कि तू केकरा साथ छी बैठल एटीट्यूड गर्ल के बाप के साथ। चुपा पहले तो ना बेटी के समझाबी चाहू जब छौरा सबके लाइफ में लबर चबर वाला बात सब बजतो तो छौरा धमकी नहीं देतो। रे चला रे तो चुपले कि नहीं चुपले कि तोरा मार खाए के मन करी हो। हम अपना बेटी के हम कहने छी टिकटॉक बनावला कैला कि हम एटीट्यूड गर्ल के बाप छिए। काका तू हमरा माफ करा, हमरा बुझाइया 1 महीना के लेल हमरा इंडिया भागे के होते। रे तो बैठ ना, चाय बनवा लागी कहने छी, चाय पी के जइहे। अच्छा पिया दा, हो सके कहूँ जिंदगी के लास्ट चाय होते, जल्दी पी बाबा। रे तोरा कोई कुछ कहते तो हम चेडिया से पहले भीड़ ते चेडिया से कैला कि हम एटीट्यूड गर्ल के बाप छी, सारे एटीट्यूड केकरो नहीं सहबे। चुप रह। केते हाथ करिया लगी है ठंडी में, तेल घसैत घसैत 1 डिब्बा तेल खत्म कर दिलिए। कते दिन कहली भैसलिन लाइव दे, किन कत लाइव नहीं देलक। बाऊ छी हम टिकटॉक स्टार, ओना ग्रुप में तो हम मैसेज कर दिलिया, कोई जानते तो सार हमर इज्जत के फलूदा भ जती। आई मौगी जे जानती कि अगर आँख पूरे कारी भ गेली तब तो औरो सारी टकवारी लगे निकाल देती। ओ बाबू हाथे धोती के खाऊ लागी देता। घूम के आयल तो नहीं मन भरलैया, कोनो फैन नहीं खेल कहिया। अब फैने से भी एते भ जाई जे परेशान कर दे छी, कहै छी छोड़ू छोड़ू लेकिन बुझबे न करै छी कोनो बात। फैन सब तो फैन के दिल के ना तोड़ दिए। हां ये आया कथि भेल, हम भीड़ देलिए त काट लेखा गड़ गेला देह में के त आया करै छी। काट जगह के बात नहीं के सर के ना के कही जे हमरा काट कथि काटो से बेसी जोर से दुखाई है। आ छोड़ ना तू देह में भीड़बे कला से खाए लागिला ना, खाए लागी दै छी, खाए लागी भूख लागला त ई टोपी झोपी सब लगाइ ने रे। आँख केला लाल हबा यार, बोलू ना केला आँख लाल हबा। मारलक के मारलक? बक्सी लग के यही के मारलक। के मारलक? बक्सी लग तेकर नाम नहीं है। एक दिन साँझ में शुक्रा जोरे एगो छौरी जोरे बाता बरन भो गेली लाइफ में, ओकरा बाप सारा के बक्सी लग के मारलक। हीरा कहाँ के हजार बाजी कहत रही छी टिकटॉक में लाइव फाइव नहीं है, हीरा के हीरो बनत के है। चलो ना दल को की नहीं आई आँख निकाले नहीं लेल को कर हीरा टिकटॉक स्टार बने के पूरे नीचा से ऊपरी चार लाठी लग के तोड़ देने हो गए। कोने कर हीरा थुर देल कौआ कौन सुखरा फुकरा कथि कहले छली लाइव में आई, कथि कहले छली लाइव में? लाइव में रही चुमा चुमी के बात से भो गए। कथि चुम्मा कोर हीरा लाइव में रही के उहे चुम्मा चुमी हम नहीं मांगने हुए छोरी नहीं मांगने हमने गर्दन में काट देल को कोर हीरा जो ना को मार के फेंक दे तू हमरे त टिकटॉक स्टार के स्टारे रह जाइबे। हमरा से सब कोई मांगत रहे चुमा हम नहीं केकरो दै छी गे। चुप बाजी से त लाजो नहीं लगी है, लाइव में जाके उहे करी छे कोर फुट्टा आय नाम गाम कला करबबी छे। ए चल ये बात हमार करे छी से भूख लागेले खाला देना जाइए जैसे कोर फुट्टा कहाँ के जो ना लाइव में बैठी है अब चुम्मा के जगह पर खाना मांगे कोरही बा। ये लाइव में न हो छी खाना पीना के खाली बा अगे तकी न लगा लेल के के भूख लागल बहुत मार खाली कल लगे। आई के बाद अब टिकटॉक फिकटॉक बनाई बंद कर देबो गे कल न के। ओ बाबू ओ बाबू आँख के इलाज करवे के लागे 2 रुपयो ना दादा। ओ बाबा आँख से दुला देखाई जाए, आँख से साफ देखाई गेल नहीं कोई आँख के कल न के के मोतिया